तऽ ओ अपना गाममे नौजवान हमरा सब नौजवान व्यक्त केलखिन जे हौ सबटा यात्रा तऽ केलहुँ, हवा जहाजके यात्रा नहि केलहुँ। हमरा सब लोक कहलियै किया नहि हेतै, हमसब कऽ देब। कहलियै करा देब। तऽ हमसब की केलियै, नौजवान सब चन्दा कऽ कऽ हुनका पटनासँ दिल्लीके लेल हवा जहाजके यात्राके टिकट कटा कऽ केनाहुओ हुनका पहुँचा देलियै। ओ हवा जहाजमे बैस गेला। श्रीमान हवा जहाज कनिए उड़लै कि हुनका लागि गेलनि पैखाना, बुझलियै? पैखाना लागि गेलनि तऽ ओ जे एयर होस्टेज रहै छै तकरा कहै छथिन दाइ दिशा जवाब छै। ओ एयर होस्टेज किया नहि गेलै, दिशा की होइ छै? कहै छै क्या बोल रहे हैं हमको समझ में नहीं आ रहा है। कहलखिन दाइ दिशा जवाब छै। तऽ बगलमे एकटा मैथिल बैसल छलखिन, ओ बुझि गेलखिन। कहलखिन काका ओहि साइड चलि जाउ, अन्दरमे उम्हर कऽ लेब। कहलखिन ठीक छै। गेलखिन। ओ जहन गेलखिन, ओ जे देखलखिन एते साफ सुथरा, कहलखिन ओह एतऽ कोना पैखाना करब, आ करबै तऽ एहि दऽ नीचाँमे ककरो माथे पर खसि पड़तै। तऽ हुनका गमछा रहनि, बुझलियै? ओ गमछाके ओछा देलखिन, ओहिमे कऽ लेलखिन, पोटरी बान्हि लेलखिन, लऽ कऽ आबि कऽ सीटके बगलमे बैस गेलखिन। बगलमे एकटा जापानी लोक बैसल रहै। कहै छै क्या है? कहै छै कुछ नहीं, किछु नहि छै यौ, जापानी सेंट छै यौ। एतबी कालमे अनाउंस भेलै कि एक आतंकवादी 3 किलो सोना लेके हवा जहाज में घुस गया है। ओ जे हवा जहाज दिल्ली जेतै से लखनऊमे लैंड भऽ गेलै। ओ जे लखनऊमे लैंड भेलै तकर बाद चेकिंग शुरू भेलै। भोतहा काका तऽ आब विचित्र समस्या भऽ गेलै। ओ मोटरी लेने ओ टप टप करै सबसँ पीछा निकलला, हुनका पुलिस पकड़ि लेलकै। कहलकनि क्या है? कहै छै कुछ नहीं, कुछ नहीं, जापानी से। कहलकै चलो, लऽ कऽ चलि गेलनि हुनका चेकिंगमे। पहिले 10-20 डंडा मारलकनि, खोलो, ओ खोलबे नहि करथिन। ताबतमे एकटा सीनियर ऑफिसर एलै, कहै छै अरे पहिले इसका वजन तो करो। ओ वजन केलकै श्रीमान, ओ 2 किलो 800 छै। आब ओ कहै छै 200 ग्राम किधर गया? आब ओ कथी नहि नहि कुटि काटि कऽ एतबी भेलै, कुटि काटि कऽ एतबी भेलै, कथी नहि नहि। ताबतमे एगो ऑफिसर खोल के तो देख लेते हैं क्या है नहीं है। बेचारा खोललकै, तराजू पर उनैल गेलै। आब सब माफी ताफी मंगलखिन, हुनका टिकट टिकट कटा कऽ कहलकै श्रीमान दिल्ली जेबै? कहलखिन नहि नहि दिल्ली नहि, आब हम गाम जेबै। केना ओ जेना तेना ओ गाँव पहुँचला। चाय पीबै छला भोरमे। आब हमरा सबके तऽ भेजने रहियै, कहलियै केना एके दिनमे भोरे आबि गेलियै? कहलियै बता काका की भेल, आबि गेलियै? कहलखिन नहि नहि बौआ, एहन कर्म आब हम नहि करब जीवनमे जे हवा जहाज यात्रा करब। कहलखिन किया? कहलखिन हवा जहाज यात्रा वएह करए जकरा 3 किलो हगैके सामर्थ्य रहै, तऽ पुलिस बड्ड मारै। धन्यवाद। अगर नीक लागल हुए तऽ आओ अपने सब आगाँ बढ़िए। बीच बीचमे हम अबैत रहब, चिन्ता नहि करू, खाली बाहर नहि जेबै।